कहने रहौं, हँ, जे हमरो रहने चलू संगे, से तऽ अहाँ लऽ नहि गेलियै। हँ, जे नहि ओकर पढ़ाइ लिखाइ छुटि जेतै, आ नहि ओ पढ़ैए नहि लिखैए। हँ, आ तखन एतऽ घरमे नाटक करैए। आइयो रोटी बनेने रहियै, तरकारी बनेने रहियै आलूके आओर परोड़के, आ से नहि खाएके, आ तखन मुर्गा लेल नाटक केलक हँ। नेंगराके घरवाली बैसल, ओ आयल छलै कनि जोड़न मांगैके लेल, ओ एतऽ बैसल, आ ओकरा सामनेमे जे ई हमरा बेज्जत केलक हँ। की हमरा इएह सब दुआरे अनने रहियै? हमरा से नहि हेतऽ बर्दाश्त, अहाँ करैत रहियै। हाँ, पूरा गांव में शोर करियो ने, हमर पूरा गांव में शोर करियो। अहाँ तऽ हमरा संग मुँह नहि लगाबू। अपन ठीक छै गलती ने? कहै छियै। जेना यहाँ खेनाइ फेंक कऽ गेल छलियै ने, तेना तऽ हमरा हाँ संग तऽ नहि अभी लगाबू। हाँ, तऽ अभी फेकबे केलै। हम की बर्तनो फोड़ हम की दियौ। शोर मचेलियै यौ? हँ, जे हम बैसल रही से नहि देखलकै? सभटा देखलक नेंगरा। हाँ, बड़ हम नेंगरा के तऽ ओगरने रहै छियै ने, सभटा देख कऽ गेल हँ। आब जेबै तऽ बाढ़नि लऽ कऽ झाँटब। हाँ, तऽ हमर गलती है, हमर गलती है। कतऽसँ हम अहाँके मुर्गा खुआएब? हमरा पास रहत एक पाइ हफ्ता से तखन टाँय ने। टाँय करै छी मुर्गा ले। ओनाहिते करिते रहब, ओनाहिते टाँय करिते अहाँके प्राण छूटत। आ आब पूरा गाँव में हमर बदनाम करै छी। हम हम माने हम कि जाइ झगड़ा छी पूरा गाँव घुमै लए, हमही जाइ छी पूरा गाँव घुमै लए, देखने छी? हँ, हम्म। हम पूरा गाँवमे अहाँके बदनाम करै छी। अहाँके जेना खायके मन रहत तऽ चोरा के ले आबै छी। हँ। ले आबै छी। चोरा कऽ हम अपने खा लै छियै? हँ, अहाँ नहि खाइ छियै से कहू ने, कतऽ चोरा कऽ हाँ अनबै? तऽ नहि खायब। अहाँ मुर्गा चोरा लेबै। कऽ हाँ। अहाँ चोरा कऽ अनै छियै से कहू ने। ओनाहिते हाँ। मुर्गा ओनाहिते कथी लेल प्राण छूटे जायत। हाँ आ तऽ नहि केना नहि आनब। अपन, हाँ तऽ अपन अथी देखाबै छै रे ने। साड़ी हम हाँ। अहाँके कतऽसँ खुएबो करब, आ तखन अहाँ जे जे फरमाइश करबै सेहो सुनि नहि, पैसा नहि भेजब हँ? भैया। भाय एतऽ छोड़ि कऽ गेल जे हमर भाय पढ़त। हँ, अहाँ एतऽ हाँ पढ़ै तऽ नहि पढ़बै, छियै? नहि पढ़बै आब। पढ़ब कोइ तैयो चीज आ नहि पढ़ब तैयो बहुत भऽ अपने गेल। भोगब, अपने बाप रे। भोगब हे। मुर्गा खाय लेल कहिया से मन करे। हँ, तऽ ओनाहिते मोन करिते रहत मुर्गा खाय लेल। कमाइयो खटाइयो ताहिके बाद पता चलत खाइए ने। तऽ कमाइतियै ने तऽ अहाँके कहबो नहि करती। अखन नहि दोसर कमाइ छी तब ने। तें ने अखन दोसर के कमाइ पर पेट भरैया ने, तें दुआरे। आइ कौन तें दोसर दुआरे एते की भैया के अथी। कमाइ कथी अपना के भैया। भैया के कमाइ पर? भैया सब नहि कमाइ के पवित्र रहत। हाँ, तऽ अहाँ हँ? तऽ सिखा देली। सिखेबै ने, अपना घरवला के सिखेबै ने, सब सिखबै छै। लेकिन काल्हि खुना अहाँके घरवाली आयत ने आ कतेक सिखायत से तखन देखबै, बुझलहुँ ने? हाँ, तऽ जहिया होतै तहिया जहिया देखल। हेतै तहिया देखल। भविष्यवाणी करै छै माने हमर हाँ। घरवाली खराब है। भविष्यवाणी करब नहि हाँ। तऽ जेकर घरे वला रहतै तकर घरवाली काल्हि तक हमर माय बाप छल तऽ केना रोज रोज खाइ छलै मुर्गा? हम्म। आइ नहि है तऽ हमर माय बाप दुख माय रहै बाप छै। छल बहुत दुख कहितियै रहै माय छै। बाप, माय बाप के कहितियै जे हमरा कोनो अथी कऽ कऽ दऽ जो, मुद्रा दऽ कऽ जे हम सब दिन हाँ, तऽ मुर्गा एहिले तऽ दुख खाइत दै रहब। छियै, बहुत भऽ गेल। दुख देब नहि तऽ, दुख देब नहि तऽ, जखन हम कहै छी दुख दै छी, दुख दै छी, तऽ हँ दै जेना छी। जेना मौगी सबके हँ, देखै दै छियै छी दुख। तऽ ओना ओना कमा सीखै कऽ आनि छियै। कऽ दियौ तकर बाद ते मुर्गा खाइ लेब, बुझलहुँ? आ दोसर कमाइ पर जे मुर्गा खेबै से नहि चलैवला यऽ। खेनाइयो दै छी से बहुते दै छी। हाँ, तऽ जेना जेना सीखै छियै ओनाहिते करै छी ने। अहाँ ठीक है। केकर वाला सीख कऽ करै छी? हम केकर वाला? चल अहाँके मौगी सब चालि वाला पे, सीखै अहाँके छी। चालि तऽ पे। अहाँके चालि पर हम हाँ। नहि दै छी मुर्गा बना कऽ, आ नहि देब। रोज रोज बजट एके गिरा रंग। देब मुर्गे। हाँ। मुर्गे ने बजट गिरा देब। नहि कमाइ छै तब ने हमरा बेइज्जत करै किया छी। नहि कमाइ देखियौ छी? किया नहि कमाइ गाँवे छियै? में कमाइ, हाँ? गाँवे में किया रहबै। नहि? देखियौ तऽ केना अहाँ गाँवे डेली मे रहै रहू छै। या बाहर जाउ या हाँ। भीख मांगू या किछु भी करू, हमरा देखियौ कोनो केना मतलब नहि नहि। होटल मे खेबै। आप जहन अहाँके चिढ़ा जहन चिढ़ा होटल खरीद लेब, होटल खरीद लेब, बड़ पावर।